हेलो फ्रेंड, नमस्कार। हम रंजन दीप और स्वागत करै छी यूट्यूब चैनल पर। और आइके दिन बहुत सुंदर सन गीत लगा आबि गेल छी और बहुत बढ़िया गीत अछि, यानी कि शादी ब्याह वाला गीत लगा आबि गेल छी। और अगर चैनल पर अहाँ सब नया छी, जरूर एहि चैनल के अहाँ सब्सक्राइब कर देबै और साथ में शेयर भी कर देबै। और इससे पहले हम नेक्स्ट वीडियो देने छलहुँ नया साल के गीत, फुल एंड फ्री गीत, बेवफाई गीत, और वहाँ से जाकर अहाँ सब गाओ। नेक्स्ट अपलोड भेल छै गीत। और आइके गीत बहुत मस्त गीत लगा आबि गेल छै, यानी कि शादी विवाह में और यानी कि हरेक के साथ भऽ रहल छै। यानी कि भगवान के तऽ नहिए छोड़लकै आ हमरा अहाँके की छोड़तै आइ काल्हि दुनिआँमे। एहि दुआरे मतलब बराती सॉन्ग छै, यानी कि बराती सब जाइ छै, हमहूँ जाइ छी और सब जाइ छी बराती। और जखन जे खाइ छै और ओ लेडीज सब जे गारि पढ़ै छै ने, वएह पर हम आइ मैटर बैठेने छी। तऽ जरूर अहाँ सब एहि गीतके प्यार दुलार देबै हरेक गीतके जेना, और जरूर लाइक करब, कमेंट करब और केओ के चाहे तऽ सम्पर्क करब। बहुत नीक गीत अछि, यानी कि कलाकारीके मतलब सिंगर छी तऽ कलाकारी होइ छै, कलाके मतलब रङ्ग। अहाँके पास कते प्रकारके रङ्ग अछि तऽ मतलब हरेक प्रकारके गीत गाउ, मैथिली, भोजपुरी, सैड सॉन्ग, बेवफाई गीत, शादी गीत, विवाह गीत, हरेक प्रकारके गीत गाउ। ओकरे कहै छै कलाकारी, यानी कि कलाके रङ्ग देखाउ। तऽ चलू आइके मैटर एहि प्रकार अछि। कौन ई गाँव से और चलू मैटर सुनाबै छी। और मैटर एहि प्रकार अछि, यानी कि अवधेश प्रेमीके ट्रैक अछि, बहुत बढ़िआँ ट्रैक अछि और जे पोस्टर अहाँके देखाइ दैत हैत ट्रैकके। और मैटर एहि प्रकार अछि। कौन ई गाँव से यही लै बरतिया, बड़ा रे सखी उ करै बतिया। कौन ई गाँव से यही लै बरतिया, बड़ा रे सखी उ तऽ करै बतिया। आ कनवलियो नहि लोलकौ, सिकरियो नहि लोलकौ, मांगै छौ बेरी बेरी भात गे। आ दुल्हा के पापा के उगल दाँत गे, आ खाइ छौ चारि छिपा भात गे। कनवलियो नहि लोलकौ, सिकरियो नहि लोलकौ, मांगै छौ बेरी बेरी भात गे। बहुत बढ़िया गाना अछि और जरूर गीतके अहाँ सब कमेंट करब, लाइक करब, शेयर करब जहाँ तक होय। और केओ के चाहे तऽ सम्पर्क करब। फुल एंड फ्री गीत अछि बहुत और बहुत बढ़िया गीत अछि। हमरा उम्मीद अछि जरूर अहाँ सब लाइक केने हेबै, कमेंट केने हेबै, शेयर भी केने हेबै। और केओ के चाहे तऽ फटाफट सम्पर्क करब। और कियाकि लगन चलि रहल छै और शादी ब्याहके समय छै और अहूँ सब गाउ। और जकर शादी उदी होयवला है, सीरियस नहीं लेब, सॉरी। और चलू फुल वोट दे धन्यवाद और फ्रेंड के लव you.